अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ आद्राके वीडियो लऽ कऽ, जे आद्रा कहिया छै से अपने सबके वीडियो लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। 22 जून, 22 जूनके साँझमे, रवि दिन पड़ैए, 22 जूनके साँझमे आद्रा चढ़त। तऽ ओहि दिन जे मनबै छी आद्रा, ओकर बहुत महत्व छै। ताहि दुआरे 22 जून, 22 जूनके साँझमे आद्रा चढ़त, ओही दिन मना लेब। ओहि दिनके बड्ड महत्वपूर्ण बात छै आ बड्ड महत्व होइ छै आद्रा मनाबयके। मृगशिराके चढ़ल गाय, आद्राके दुहल दूध, से अपने सबके कहै छी। तऽ आद्रा मनायब आ अपने सबके आद्राके महत्वपूर्ण बात सेहो देब जे कथी लए लोक मनबै छै आद्रा। ताहि दुआरे अपने सबके वीडियो धऽ देलहुँ हँ जे आद्रा जे अइ से अपने सबके 22 जूनके चढ़त, ओहि दिन साँझमे। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब। राधे राधे।